प्रणाम। पुष्प की अभिलाषा राष्ट्रकवि माखनलाल चतुर्वेदी द्वारा रचित 1922 में लिखल गेल अछि। ई अपन 100 वर्ष पूरा कऽ लेलक। खास कऽ वीर जवान के प्रेरित करे के लेल, देशभक्ति जगाबे के लेल ई कविता लिखल गेल रहे। एकर प्रासंगिकता 100 वर्ष के बादो अखनो ओतबे अछि। ई कविता के माध्यम सँ कवि पुष्पके इच्छा व्यक्त करऽ चाहै छथि जे पुष्प ई नहि चाहै छथि जे हुनका राजा महाराजाके सभ पर राखल जाय अथवा हुनकर उपयोग पूजाके सामग्रीके रूपमे होइन आओर ओ ईश्वरके सान्निध्य पाबि कऽ अपन भाग्य पर घमंड करैत, बल्कि पुष्पके इच्छा ई छनि जे हुनका ओहि मार्ग पर बिछा देल जाय जाहि मार्गसँ अमर बलिदानी देशके रक्षार्थ अग्रसर भेल छथि।